नमस्कार, अपनेके स्वागत कर रहल छी एखन मुम्बईके ई मैथिल समन्वय समिति द्वारा जे आयोजित बिजनेस कॉन्क्लेव छलैए आओर ओहिमे प्रभात सर हमरा सङ्गे छथि, NSIC के सेंट्रल जोनके निदेशक। सर, जे शुरुआत अपना सब गांधीनगरसँ केने रही ओकरा आइ मुम्बईमे फलीभूत होइत देख रहल छियै। केहन लागल ई प्रोग्राम? कनि डिफरेंट तऽ छलैए, एहिमे एग्जीबिटर सब सेहो छलथि हेँ। केहन लागल एहिठाम आबिकऽ? देखियौ, सबसँ पहिले तऽ हमरा ई बातके बहुत खुशी अछि जे एकटा विचारधाराके जन्म मिथिला मिरर कॉन्क्लेव इंटरनेशनल कॉन्क्लेवसँ जे शुरुआत भेल छलै हन गांधीनगरमे, ओ आब फलीभूत नजर होइत अबै अछि। एकर जखने डॉक्टर संदीप झाजी ई बातके जिकर केलथि जे हम अहाँके कंसेप्ट ओहिठामसँ उठेलहुँ आ आइ ओकरा हम जे छै से फाइनेंशियल कैपिटल मुम्बईमे लॉन्च कऽ रहल छी आओर एहिमे अहाँके अबैके अछि, तऽ हमरा बहुत एहि बातके खुशी भेल कि चलू, ई तऽ ब्रेन चाइल्ड जे छल हन से मिथिला मिरर चैनलके छल हन आओर ओहिके हमसब एकटा स्वरूप दैके कोशिश केने रहियै आओर ओ एकटा सबमिट छल हन। एकटा ओहि समिटके अलावा थोड़े एकर स्वरूप चेंज भेलै जे ओहि समिटके अलावा एहिमे रियल इंटरप्रेन्योर्स जे छै, सीरियस इंटरप्रेन्योर्स, ओ सब पार्टिसिपेट करै लेल एलै, तऽ एहिसँ जरूर स्वरूप चेंज भेलै हन। आओर हमरा ई बातके बहुत ज्यादे खुशी अछि जे आओर आब मिथिलाके विकासमे एहन तरहके समिट जे आगू होइत रहतै तऽ एहिसँ बहुत ज्यादे से हुनका सबके से मैथिल समाजके से फायदा हेतै। अपना सबके साल दर साल 10टा कार्यक्रम करबाक जे छै संकल्प रहै, लेकिन किछु पारिवारिक आओर किछु हमरा लगैए जे ईश्वरके कृपा नहि छलनि, कारण अहूँ बहुत रास नानान तरहक परेशानीसँ जूझैत रहलहुँ पिछला साल। आओर की एकरा हमसब आगाँ लऽ कऽ बढ़ि सकै छी? कारण एकटा नया आश हमरा सबके देखा रहल अइ एहि सेक्टरसँ। देखियौ, जेना एहिबेर ई शुरुआत भेल हन आओर एकर शुरुआतके जे फंडामेंटल्स जतेक जे छै से सब सबटा फुलफिल भेल हन। एहिमे हम आब निश्चित रूपे से एकरा हम से रेप्लिकेट करैके कोशिश करब आओर दोसरो शहरमे, दिल्लीमे होइके चाही, पटनामे होइके चाही, जबकि अपन बिहार प्रदेशमे विभिन्न शहरमे होइके चाही, कियाकि अनएम्प्लॉयमेन्टके जे अपना सबके ओहिठुमका बड़का समस्या छै, ओकर एकेटा निदान छै जे हमसब ओकरा MSME सेक्टरसँ जोड़िए। आओर एहि तरहके जतेक कार्यक्रम हेतै, एहि कार्यक्रमसँ जरूर से हमरा सबके ई सफलता भेटत। तऽ एकटा इंडस्ट्री लगेने कमसँ कम 5टा आदमीके एम्प्लॉयमेन्ट भेटै छै आओर ओहिसँ 5टा आदमीके एम्प्लॉयमेन्ट नहि भेटै छै, ओहिके सङ्गे ओकर पूरा परिवारके जे छै से गरीबी दूर होइ छै। तऽ एहिके साथ हम जरूर ई बातके आह्वान करै छी आओर जरूर ई बातके संकल्प लै छी जे आगू हम एहि प्रोग्रामके आओर रेप्लिकेट करब, आओर जगह करब। आओर एहिमे जतेक मिथिला मिरर चैनलके ई शुरुआत केने रहथि, हिनकर ललितके सेहो हम बहुत बहुत धन्यवाद दै छनि जे छोटे छोट होइतो हिनकर दिमागमे एहन तरहके विचार आयल छलनि हन आओर ओहि विचारके हमसब रेप्लिकेट केने रही आओर एतौ आइ भेल हन। आगुओ हमसब एकरा जे छै से बढ़ायब आओर एकरा बहुत नीक स्वरूपमे आओर नीक ऊँचाइपर लऽ जायब। सर, मार्गदर्शन जे छै से एहिना बनल रहै आओर हम चाहब जे चूँकि इलेक्शन ई के साल छै, 2020मे जे छै से बिहारमे चुनाव छै अक्टूबरमे, आओर हमसब कोशिश करब जे एहि एंटरप्रेन्योरशिप जे हमर सबके कॉन्क्लेव रहत ओकरा हमसब पटनामे जे छै से रेप्लिकेट करी, ताकि जे छै से सरकारोके ई लागै जे ई सोसाइटी सिर्फ चूड़े दहीटा नहि खाइ छै, एकरा सबमे जे छै से जमीनपर उतरि कऽ काज करबाक सेहो क्षमता छै। तऽ हमसब कोशिश करबै जे एकरा पटना लऽ कऽ चली। जरूर जरूर जरूर, हमर सबके पूरा प्रयास रहतै आओर एहिमे हम पूरा सहयोग करब जे हम कतहु अगर करब तऽ अपनेके पाछू हम ठाढ़ रहब। बहुत बहुत धन्यवाद। तऽ छलथि प्रभात सर, हमर संरक्षक कही, मेंटोर कही, जे कहि सकै छियनि, हिनका जतेक धन्यवाद दियनि ओ कम। आओर निश्चित रूपसँ ई जे इनिशिएटिव छै, कारण मिथिलाके विकास तखने टा सम्भव हेतै जखन मिथिला जे छै से उद्यमी बनतै। कारण गुजरात एहि दुआरे गुजरात छै, महाराष्ट्र एहि दुआरे महाराष्ट्र छै। हँ, एहि दुनू प्रदेशके सङ्गे एकटा चीज छै, एकरा सङ्गे कोस्टल एरिया छै जे बहुत बड़का कोस्टल एरिया छै, लेकिन अपना सब अगर कोस्टल नहि छै तैयो हमरा सब जलके दोसर तरहसँ जे छै से हमरा सब उपयोग सदुपयोग कऽ सकै छी, लेकिन ओकरो लेल जे छै से हमरा सबके आंट्रप्रेन्योर बननाइ जरूरी अइ। उम्मीद करै छी जे ई जे सिलसिला छै एकरा हमसब आगू निरन्तरता जे छै से एहिमे देबै आओर निश्चित रूपसँ मिथिलाके आत्मनिर्भर बनेबाक दिस जे छै से हमरा सब एकटा निस्सन सन डेग बढ़ायब। सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मुम्बई।